हम कुसुम झा एकटा खिस्सा पिहानी कहि रहल छी। एक गोटा जे रहथि ने से साँप पोसने रहथि तऽ हुनका बच्चा सब जे रहै से की करै मारय जाइ अथी करय जाइ ओ साँपके। तऽ खौंझा खौंझा कऽ काटि लै खौंझा खौंझा कऽ काटि लै तऽ किछु ढेपे फेक देलक किछुके लकड़िए लऽ कऽ अथी कऽ देलक तऽ ककरो होइ छै जे तामस तामस अपन काटि लै तऽ काटि गेलै तऽ ओ जे रहथिन पोसने ने तिनका सब कहऽ अबनि जे अहाँके साँप जे अइ से काटि लै छै तऽ तमसेलखिन कहलखिन कि जे अहाँ किया काटि लै छी बच्चा सबके से नहि कटियौ कहलखिन हमरा मारऽ अबैया तऽ हम की करी हमरा चोट लगैया मारऽ अबैया तऽ काटि लै छी कि नहि मारियौ केओ जे आबैया अथी करऽ मारऽ अथी करऽ तते जोरसँ फेफ करियौ फोन करियौ जे ओ अहाँके डरे भागि जायत। बड़ बढ़िआँ ओ अपन तैयो बिसरि जाथिन तऽ फेर तैयो कहलखिन हम नहि काटब नहि काटब। तैयो बच्चा सब मारि दैन अथी करनि तऽ गेलखिन कहऽ लए राजाके जे देखू अहाँके कहै छी जे नहि काटै लए नहि काटै लए आ हमरा से मारैए तऽ कहलखिन मार कटही नहि लेकिन फोँफ कार छोड़ऽ लए हम नहि कहलियौ जे फोँफ नहि छोड़ही फेन काटि दही जोरसँ रखही जोरसँ ओकरा अथी करही तऽ अपने आप भागि जेतौ। ओ अहिना करऽ लागल कि सब बच्चा डरे भागऽ लागल। कहलखिन कि जे हम काटऽ लए तऽ मना केने छलहुँ फेफ काटऽ लए नहि मना केने छलहुँ फेफते जोरसँ छुकली तऽ कोनो बातमे केओ देखै छियै खूब जोरसँ गुस्साके जोरसँ बात फेफ खारत खूब जोरसँ बाजत लोक डरे सकदम भऽ जाइ छै। केहन खिस्सा पिहानी लागल एहिना छोट छोट खिस्सा सब बच्चावला सब याद अबैया तऽ कोना कोनाके वीडियो बनाकऽ डालै छी आओर अहाँ सब सुनै जाइ जाइ जाउ सब्सक्राइब करू लाइक कमेन्ट करू आओर एहिना सुनबैत रहब। हम कुसुम झा। जय मिथिला जय मैथिली। प्रणाम गोर लगै छी सब।